नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। निहारिका राजपूत के बेटा आ आरोपी रहल शिवराज श्रेष्ठ के डीएनए मैच भेल मुख्य प्रशंसा। महोत्तरी के निहारिका सिंह राजपूत के बेटा के डीएनए बलात्कार आरोपी रहल शिवराज श्रेष्ठ सिंह मैच भेल अछि। शुक्रदिन विधि विज्ञान प्रयोगशाला काठमाडौँ उच्च अदालत जनकपुर के पठेने डीएनए रिपोर्ट में बच्चा आ धनुषा के धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 3 रहनिहार शिवराज श्रेष्ठ के डीएनए 99.999% मिलल रिपोर्ट आयल जाहेरी वाला निहारिका के वकील रिंकू यादव जानकारी देने छनि। निहारिका शिवराज नशालु पदार्थ सेवन कराबि कऽ बलात्कार केने बाद गर्भ में रहल ई बच्चा जाहेरी करेने छलनि, मुदा शिवराज ई बच्चा अपन नहि रहल दावी करैत आयल छथि। बच्चा शिवराज के रहल निहारिका के दावी बाद उच्च अदालत जनकपुर के न्यायाधीश भोजराज अधिकारी आ रेखा थापा पांडे के इजलास भादो 8 गते दुनू गोटे के डीएनए परीक्षण कर आदेश देने छल। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री लालबाबू राउत आसन प्रतिनिधि सभा तथा प्रदेश सभा के निर्वाचन केंद्रित सुरक्षा व्यवस्था के चुस्त दुरुस्त बनाव सुरक्षा अधिकारी सबके निर्देशन देने छथि। नेपाल सरकार गृह मंत्रालय तथा मध्य सरकार गृह तथा संचार मंत्रालय के संयुक्त आयोजना में जनकपुर धाम में संपन्न प्रदेश स्तरीय सुरक्षा गोष्ठी में मुख्यमंत्री राउत यह निर्देशन देने छनि। खुला सीमाना के साथे आंतरिक तिक्तता सबसँ निर्वाचन में होब सकबाक खतरा देखबैत मुख्यमंत्री राउत सचेत रह लेल निर्देशन समेत देलनि। निर्वाचन आयोग के आचार संहिता निर्वाचन के व्यवस्थित आ मर्यादित बनाब बड़का भूमिका खेलने उल्लेख करैत मुख्यमंत्री राउत आचार संहिता के सूक्ष्म कार्यान्वयन, सामाजिक संचार के दुरुपयोग नियंत्रण जेहन कार्य सबके प्राथमिकता में राख निर्देशन देने छनि। प्रदेश सरकार गृह तथा संचार मंत्री भरत प्रसाद शाह के अध्यक्षता में भेल उक्त गोष्ठी में नेपाल सरकार के गृह सचिव विनोद प्रकाश सिंह, मध्य सरकार के प्रमुख सचिव कृष्ण बहादुर राउत, नेपाली सेना के रथी सरोज प्रताप राणा, नेपाल प्रहरी के महानिरीक्षक धीरज प्रताप सिंह, सशस्त्र प्रहरी के महानिरीक्षक राजू अर्याल, राष्ट्रीय अनुसंधान के मुख्य अनुसंधान निर्देशक भूतराज थापा सहित के उपस्थिति रहल छल। गोष्ठी में मध्य प्रदेश स्थित 8टा जिला के प्रमुख जिला अधिकारी सब अपन अपन जिला के सुरक्षा व्यवस्था संबंध में ब्रीफिंग समिति केने छलथि। नेपाल में थप 25 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। पछिला 24 घंटा में देश भरि कयल गेल 1845टा नमूना परीक्षण के क्रम में 25 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। कोरोना के कारण शुक्र दिन किनको मृत्यु नहि भेल अछि तऽ बीतल 24 घंटा में थप 28 गोटे संक्रमित कोरोना मुक्त भेल छनि। अखन नेपाल में 569 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। आजु कार्तिक शुक्ल एकादशी अर्थात हरिबोधिनी एकादशी रहल अछि। अषाढ़ शुक्ल एकादशी अर्थात हरिश्यानी एकादशी के दिन रोपल गेल तुलसी के गाछ आइ विवाह करबाक धार्मिक चलन रहल अछि। हरिबोधिनी के दिन विष्णु भगवान के पूजा अर्चना सहित तुलसी विवाह कयल जाइत अछि। एकादशी सब में सबसँ बड़का हरिबोधिनी एकादशी के मानल गेल अछि तऽ हरिशयनी सँ हरिबोधिनी एकादशी के दिन धरि 4 महीना विष्णु के भक्त सब तुलसी के व्रत कऽ कऽ विशेष पूजा पाठ समेत करै छनि। आषाढ़ शुक्ल एकादशी के दिन भगवान विष्णु सुति कऽ कार्तिक शुक्ल एकादशी के दिन उठल विश्वास समेत कयल जाइत अछि। विष्णु क्षीरसागर में सुतला सँ ई 4 महीना विवाह व्रतबंध जेहन मांगलिक कार्य नहि कयल जाइत अछि तऽ हरिबोधिनी एकादशी के दिन भगवान विष्णु माता तुलसी के प्रार्थना सुनि कऽ आ एहि प्रार्थना के प्रभाव सँ नींद सँ जागल धार्मिक कथन सेहो रहल अछि। तुलसी विष्णु प्रिय रहला सँ ई दिन तुलसी के विवाह करब परंपरा समेत रहल अछि। हरिबोधिनी एकादशी के दिन घर घर में पूजा करैत आयल तुलसी के मठ में गाय के गोबर आ लाल रंग के माटि सँ लीप पोत कऽ कऽ फूल माला सजा कऽ विवाह करऽ चलन रहल अछि। तुलसी के पूजा केने घर में यमदूत सेहो पैसऽ नहि सकत धार्मिक विश्वास चलैत आयल अछि। तुलसी के महिमा वैज्ञानिक रूप में सेहो लाभदायक प्रमाणित भेल अछि। आइ के दिन भगवान विष्णु के भजन कीर्तन करैत राति भरि जागरण बैसत चलन समेत रहल अछि। अहिना कयल गेल पूजा आराधना सँ सुख, समृद्धि आ सब प्रकार के मनोकामना प्राप्त हेबाक धार्मिक विश्वास सेहो रहल अछि। नाबालिग बलात्कार के आरोप लागल क्रिकेटर संदीप लामेछाने विरुद्ध पूर्व पक्ष के लेल कारागार चलान कर आदेश देल गेल अछि। काठमांडू जिला अदालत में न्यायाधीश माधव प्रसाद घिमिरे के इजलास लामिछाने के पूर्व पक्ष के लेल थुना में पठाव आदेश देने सूचना अधिकारी दीपक दाहाल जानकारी देने छथि। दुनू पक्ष के बहस खत्म भेल संगे अदालत संदीप के पूर्व पक्ष के लेल कारागार चलान कर आदेश देलक अछि। आइ सरकारी वकील कृष्ण भण्डारी जवाफी बहस केने छलनि। काल्हिखन प्रतिवादी लामिछाने के दिस सँ 8 गोटे वकील बहस केने छलनि तऽ पीड़ित नाबालिका के पक्ष सँ सेहो 7 गोटे बुधे दिन बहस कऽ चुकल छनि। संदीप विरुद्ध 17 वर्षक किशोरी जबरदस्ती करनी केने कहैत भादो 21 गते जाहेरी देने छलनि तऽ प्रहरी लामिछाने के असोज 20 गते त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थल सँ नियंत्रण में लेने छल। 16 वर्ष लऽ कऽ 18 वर्ष नीचा के किशोरी के बलात्कार केने में 10 वर्ष लऽ कऽ 12 वर्ष धरि के कैद सजाय होब कानूनी व्यवस्था रहल अछि। कार्तिक 22 गते मंगल दिन कार्तिक शुक्ल पूर्णिमा में ग्रस्तो दिन खग्रास चंद्र ग्रहण लागल लागल अछि। साँझ में 5:11 में चंद्रोदय भेल संगे ग्रहण लागल नेपाल पंचांग निर्णायक समिति जानकारी देलक अछि। ग्रहण पूरा चंद्रमा झपला सँ के खग्रास समेत कहल गेल समिति प्रकाशन केने राष्ट्रिय पंचांग में उल्लेख रहल अछि। साँझ 5:13 में सूर्यास्त भेलाक बाद ग्रहण स्पष्ट रूप में देखल जायत। साँझ में 5:27 में ग्रहण के उन्मूल रहल समिति के कार्यकारी निर्देशक सूर्य प्रसाद ढुंगेल जिक्र केलनि। साँझ 6:34 में ग्रहण खत्म है तऽ 1 घंटा 23 मिनट के नेपाल में ग्रहण रहल अछि। चंद्र ग्रहण के 9 घंटा पहिनहि सूतक लाग धर्मशास्त्र के ग्रंथ में उल्लेख कयल गेल धर्मशास्त्रविद प्राध्यापक डॉक्टर रामचंद्र गौतम जानकारी देने छनि। कार्तिक 22 गते मंगल दिन भिनसर 8:11 सँ बाल वृद्ध आ रोगी रहल सबके भोजन निषेध नहि कयल गेल अछि तऽ साँझ के समय 6:34 में ग्रहण खत्म भेलाक बाद मात्रे एम्हर आदमी सबके भोजन कर जानकारी देल गेल अछि। ग्रहण के समय जप, स्नान, ध्यान, पाठ लगायत के कर्म केला सँ फलदायी होब शास्त्रीय वचन समेत रहल अछि। एहिसँ पहिनहि कार्तिक 8 गते मंगल दिन कार्तिक कृष्ण औसी के दिन सूर्य ग्रहण लागल छल। अहिना ई वर्ष के कार्तिक महीना के दुनू पक्ष में ग्रहण लागल समिति जानकारी देलक अछि। कंटेनर में पिचा कऽ परसा में एक गोटे के मृत्यु भेल अछि। जिला के वीरगंज महानगरपालिका 25 रहनिहार महानगरपालिका 25 बृहस्पति दिन साँझ कंटेनर में पिचा कऽ घायल भेल पुरुष के मृत्यु भेल अछि। बृहस्पति के साँझ करीब 6:30 बजे के समय भारतीय नागरिक 30 वर्षक अशोक यादव के भारतीय नंबर के कंटेनर बैक कर क्रम में पिचायल छलनि। वीरगंज स्थित नेशनल मेडिकल कॉलेज में इलाज के क्रम में हिनकर मृत्यु भेल परसा प्रहरी जानकारी देलक अछि। एम्हर दुर्घटना में संलग्न कंटेनर सहित चालक के प्रहरी नियंत्रण में लेलक अछि। प्रहरी साल के गोलिया काट सहित 2 गोटे के नियंत्रण में लेलक अछि। प्रहरी परसागढ़ी नगरपालिका 9 तेलिया रहनिहार 28 वर्षक अंगद चौधरी आ 25 वर्षक संतोष पासवान के नियंत्रण में लेने अछि। बीतल साँझ इलाका प्रहरी कार्यालय एकटा गार्ड सँ खटल गेल प्रहरी टोली हिनका सबके काठ सहित नियंत्रण में लेने अछि। चौधरी चलेने बा 11 प 5008 नंबर के मोटरसाइकिल के बीच में काठ राखि कऽ पासवान पछाड़ी बैसल छलनि। 3.5 फीट लंबाई 3.5 फीट चौड़ाई रहल साल के गोलिया काठ चोरी तस्करी केने अभियोग में हिनका सबके नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी कार्यालय परसा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक दीपक गिरी जानकारी देने छनि। हिनका सबके आवश्यक कानूनी कार्यवाही के लेल शुक्र दिन मनवा सब डिवीजन वन कार्यालय सखुविनियामे बुझाबऽ जा तैयारी रहल प्रहरी जानकारी देलक अछि। आसन्न प्रतिनिधि तथा प्रदेश सभा निर्वाचन के लेल आइ शुक्र दिन सँ मतदाता शिक्षा कार्यक्रम शुरू भेल अछि। मतदाता शिक्षा कार्यक्रम मार्फत मतदाता के मतदान कर सही तरीका तरीका सिखायल जाय त निर्वाचन आयोग के सहायक प्रवक्ता सूर्य प्रसाद अर्याल 77टा जिला के 753टा स्थानीय तह के 6743 वडा के घर में मतदाता शिक्षा कार्यक्रम आयोजना कयल जाइत जानकारी देने छनि। एहिके लेल आयोग प्रत्येक वार्ड में रहल स्वास्थ्य स्वयंसेविका सबके मतदाता शिक्षा कार्यकर्ता तोय क खटायल जाइत त देश के 6743 टा वार्ड में वएह संख्या में स्वास्थ्य स्वयंसेविका मार्फत मतदाता शिक्षा कार्यक्रम शुरू भ रहल स्थानीय तह संघ के समन्वय में मतदाता शिक्षा कार्यक्रम 18 कार्तिक से ल क अगहन 1 गते धरि आयोजना हैत आयोग के सहायक प्रवक्ता अर्याल जानकारी देने छनि। हिनकर अनुसार किछु वार्ड में एक स्वास्थ्य स्वयंसेविका अपोग रहल त थप एकटा परिचालन करबाक तैयारी समेत रहल अछि। मतदाता शिक्षा के लेल होबयवला घर दैलो में मतदान करऽ तरीका सहित निर्वाचन के लेल जानकारी मूलक ब्रोशर वितरण कयल जायत। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ तोला में 100 रुपैया सँ घटल अछि। काल्हिखन 93,200 रुपया में कारोबार भेल सोन आइ 93,100 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। आइ चांदी के दाम एम्हर बढ़ल अछि। चांदी तोला के 10 रुपया सँ बढ़ि कऽ 1225 रुपया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।